दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम अपन विशेष में अपने सबके हार्दिक स्वागत अछि। एखन अघन 4 गते होबय जा रहल प्रतिनिधि सभा प्रदेश सभा के निर्वाचन जे कि एहि मध्य प्रदेश के एहि देश के भविष्य निर्धारण करतै, ई देश के केना के अगाडि बढ़ायल जाय आ ओ बढ़ाबय वाला शक्ति सब के हेतै तेकर एकटा नतीजा वा कही परिणाम एहि चुनाव से निकलतै। एखन धनुषा जिला के विभिन्न क्षेत्र सब में प्रतिस्पर्धा भऽ रहल छै। उम्मीदवार सब अपन अपन घर दैलो कार्यक्रम में तैयारी में तीव्रता बढ़ौने छथिन। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 सेहो एखन व्यापक चर्चा में छै। ओतऽ त्रिपक्षीय प्रतिस्पर्धा भऽ रहल छै। 2 गोटे गठबंधन के उम्मीदवार सब बीच में 1 गोटे जनमत के उम्मीदवार एखन चर्चा कमा रहल छै। प्रतिनिधि सभा सदस्य में किशोरी शाह कमल जी आजुक हमर सबक अतिथि छथि, हुनका संगे बातचीत करब। स्वागत अछि अपने के कार्यक्रम। धन्यवाद। शुरुआत करै छी। एखन गठबंधन गठबंधन सब क्षेत्र में गठबंधन वाला बात भऽ रहल छै, प्रतिस्पर्धा खास कऽ के मधेश में तऽ स्वतंत्र के चर्चे नहि छै, खाली गठबंधन राजनीतिक दल। ओहि बीच में अपने भरखर जनमत पार्टी प्रवेश कऽ के चर्चा में छियै, कैला छी चर्चा में, ई कथी भऽ रहल छै ओतऽ? अब ई गठबंधन एगो इशू पर हमसब की कहै छै हमरा सबके वोट मिलतै। गठबंधन कमजोर भेलाके चलते मात्रे गठबंधन होइ छै। ओ अपने आप में मजबूत रहितै तऽ की कहै छै गठबंधन करैके कोनो आवश्यकता नहि छलै। हमसब सिंगल लड़ल छियै और मधेशमे खास कऽ कऽ अखन हमर सबके पार्टीके हमर सबके की कहै छै पार्टी अध्यक्षके जे एगो विजन छै, जे एगो प्लानिंग छै देश समृद्ध करैके लेल, देशके आत्मनिर्भर बनबैके लेल की कहै छै आर्थिक रूपमे, राजनैतिक रूपमे और सामाजिक रूपमे, और करप्शनके अंत करैके छै। जाबे तक करप्शन अंत नहि हेतै ताबे तक देश समृद्ध नहि भऽ सकैए। ताहि लऽ कऽ ई देशके केना कऽ आत्मनिर्भर बनाय ओहिपर हमर सबके प्लानिंग छै। और डॉक्टर सी के राउतके जे एगो देशके समृद्धिके लेल प्लानिंग कयल छै ओही हिसाबसँ हमसब जते पुरनका पार्टी सब रहै, पहिलका पार्टी सब, उनका सबके की कहै छै देख लेने छै। यथास्थितिवादी सोच, यथास्थितिवादी शक्ति के चलते की कहै छै देशके विकास नहि भऽ सकैए और भ्रष्टे भ्रष्ट छै। करीब करीब 98% की कहै छै नेता सब भ्रष्टे भ्रष्ट छै। ताहि लऽ कऽ करप्शनके जाबे तक अंत नहि हेतै ताबे तक देशके विकास नहि भऽ सकैए। इहे मुद्दा लऽ कऽ हमसब की कहै छै अगाडि बढ़ि रहल छी। जनमत पार्टी ओना फ्रेश पार्टी छै, केकरो किछु बिगाड़ने नहि छै, एखन परीक्षण नहि भेल छै, सेहो भऽ सकैए। हम शुरू करै छी नेकपा एमाले। अपने 35-40 वर्ष नेकपा एमालेमे बितेने छियै, प्रदेश सांसद भऽ कऽ पार्टीके सचेतक सेहो रहलियै, लेकिन प्रदेशोमे अपनेके टिकट नहि देनाइ, ई की बुझाइए अपनेके? अपने सबके पता हेतै एहिठामके बहुत एहन नेता सब छै, ओ बड़का नेता एमाले भीतरके, उनका ई बुझेलै कि कहीं हम हारि नहि जाए आ हम ओहि क्षेत्रमे 1 नंबर क्षेत्रमे डबल वोटसँ जीतऽवला रहियै। तऽ और की कहै छै माओवादीके नेता और एमाले के नेता आपसमे की कहै छै आंतरिक भीतरी रूपमे गठबंधन कऽ कऽ कि एक दोसरके जीतू और जिताउ, ताहि हिसाबसँ ओहि जे कमजोर उम्मीदवार की कहै छै पठायल गेल छै गठबंधन कऽ कऽ और हमरा साइड कयल गेल छै। तऽ हम अपने सबके जानकारी करायब, एहि देशमे ईमानदारी पूर्वक काम करऽवला, ईमानदारी पूर्वक राजनीतिक करऽवला कि या तऽ हत्या होइ छै या तऽ की कहै छै उनका राजनीतिकसँ की कहै छै पलायन कऽ दै छै। तऽ ई इतिहासे एमालेमे देखल गेल छै। एहन बहुत व्यक्ति सब, बहुत बढ़िआँ नेता सब एमाले छोड़ि कऽ चलि गेल छै कुछ व्यक्तिके कारणके चलते। ओ व्यक्तिमे की कहै छै बहुत बड़का सामंतीपन हावी छै। ओ अपने आपके राजा महाराजा बुझलक और जतेक यानी की कहै छै कार्यकर्ता सबके गिनबे नहि कयलक। जे छी हमही छी, जे करी हमही करी, जीती तऽ हमही जीती और दोसर पार्टी कहीं जाय उनका पार्टीसँ मतलब नहि छै। भाषण तऽ बहुत करै छथिन लेकिन उनकर ई छै कि कहीं किशोरी शाह अगाड़ी बढ़ि जायत आ हम हारि जायब तऽ इज्जत प्रेस्टीज पर पड़त। ताहिके चलते की कहै छै एक दोसरसँ की कहै छै आंतरिक रूपमे गठबंधन कऽ कऽ ई हमरा ओहिठामसँ साइड कयल गेल छै। लेकिन अपने सबके पता होयत कि हम राजनीतिकमे बहुत पहिलेसँ लागल छी, ओहूसँ पहिले हम सामाजिक काम करै छलियै। सामाजिक काम हम चाहली कि आब राजनीतिक छोड़ि दी, बहुत गन्दा खेल छै, लेकिन हमर साथी सब जतेक की कहै छै ओहि क्षेत्रके एक नम्बर क्षेत्रके आओर बाहरोके कुछ व्यक्ति सब नहि, किशोरी जी अपने उठल जाउ, अपने समाजके सेवा करि रहल छियै, राजनीतिक के अपने स्वच्छ हिसाबसँ अगाडि बढ़ा रहल छियै। आओर राजनीतिकमे अभी तक जते पार्टी छै सब की कहै छै के पार्टीके व्यक्ति सबके नेता सबके प्रवृत्ति खराब छै। ओहि जगह पर बढ़िआँ व्यक्ति जाबे नहि पहुँचतै ताबे तक की कहै छै देशके विकास नहि भऽ सकैए, हमर अहाँके मधेशके विकास नहि भऽ सकैए। अवसरवादी व्यक्ति सब छै, ओ राजनीतिकके पेशा बनेने छै, ताहि लऽ कऽ अपनेके जनाइ ऊपर जरूरी छै। अपनेके खास कऽ कऽ डॉक्टर सी के राउतके जे विजन छै ओहि अनुसारके अपने प्रदेश सभामे सेहो आवाज उठबैत अयलियै, हमसब सुनैत रही। ताहि लऽ कऽ अपनेके ओहिठाम ठीक रहतै आओर देशके की कहै छै समृद्ध करऽके लेल अपने सन सन व्यक्ति सब चाही। हमसब साथमे छी, अहाँ उठू, अहाँके हम चुनाव जितायब। ताहिके चलते की कहै छै हम पार्टी तऽ छोड़िए देली। पार्टी भीतरमे रहला पर एतेक घेराबन्दी हमरा होइ नीचाँसँ ऊपर तक, एकर सीमा नहि छै, बहुत दुख दियऽके काम केलकै। ताहि लऽ कऽ आब हम की कहै छै पार्टी भी छोड़लाके बाद हम खुला साँस लऽ रहल छी। घुटि घुटि कऽ ओहिठाम जियऽ पड़ै, बहुत चीज पचाबऽ पड़ै, कतबो की कहै छै पचबैत पचबैतमे भी असहनीय भेलाके चलते हम की कहै छै पार्टी छोड़ि देलियै। एमाले के अपने के पूर्व सहकर्मी कही सहयात्री सब की कहै अपने के? कैलाकि तऽ ओतऽ एमाले आ कांग्रेस के मुख्य दूटा दल के उम्मीदवार नहि छै ओतऽ छै। लेकिन अपने के बुझल है 74 के निर्वाचन में जे हमर विरोध में रहे एमाले के टिकट हम ले लिए, एमाले से उठला के बाद एमालवे के कुछ की कहै छै नेता सब कार्यकर्ता सब हमर विरोध में रहे। उ गलत प्रवृत्ति वाला व्यक्ति सब जहिया भी उ की कहै छै गलते आदमी के साथ देते, बढ़िया व्यक्ति के नहीं साथ दऽ सकैए, ओहन प्रवृत्ति हावी छै। और उ प्रवृत्ति के व्यक्ति सब अखन तो घुमि रहल छै की कहै छै जसपा साथे, लेकिन ओकर वोट जे छै बिकाउ वोट छै। स्थानीय निकाय में हम सब अपना सब अहूँ सब देख लेने हेबै कि जे अखन की कहै छै कार्की जी साथे घुमि रहल है उ व्यक्ति मातृका जी साथे बिका गेल छै और फेर बिकेबे करतै। ताहि लऽ कऽ हमरा सबके आबऽवला दिनमे जे खास कऽ कऽ हमर सबके जे जनमत पार्टीके हम तीनू उम्मीदवार छियै, हमसब अत्यधिक मतसँ अगाडि बढ़बै और बढ़ि रहल छी और जीतबे करबै हमसब। अपने ई जीत के दावी कऽ रहल समय अपने के जीत के आधार सब कनि कहि दियौ, की की बुझाइ अपने? अब जीत के आधार अपने के कहिए देली ग जे मानि लिअ हम राजनीतिक के पूर्ण रूपेण सेवा के रूप में लेने छियै, हम काजो कऽ कऽ देखेने छियै। डॉक्टर सी के राउत की कहै छै करोड़ों रुपया से ऊपर महीना कमाए वाला व्यक्ति, 5 करोड़ से ऊपर के गाड़ी चढ़ऽ वाला व्यक्ति समाज सेवा में आयल छथिन। और की कहै छै राजनीतिक जे एगो दुष्ट छै, राजनीतिक में एगो एतेक बड़का की कहै छै करप्शन छै, ओकरा अंत करऽके लेल और देशके समृद्ध बनाबऽके लेल जे हुनकर योजना छै उ योजनाके साथ की कहै छै अगाडि बढ़लाके चलते अपने सब देखना होबै बालन के किया लोग वोट देलकै, विकल्प खोजलकै। ताहि दुआरे अब विकल्प के रूप में देश के समृद्धि के लागि जनमत पार्टी ही की कहै छै आवश्यकता छै। अपने एमाले से जनमत में गेला के बाद एखन जनता में जाइ छियै तऽ अपन उम्मीदवारी कैला एजेंडा सब की की देखबै छियै ओतऽ? अपने के पहले ही कहि देलियै, एजेंडा आत्मनिर्भर बनबऽके लेल आर्थिक रूप में, सामाजिक रूप में, राजनीतिक रूप में और देश के समृद्ध करऽके लेल एगो प्लानिंग और एगो विजन के साथ की कहै छै अगाडि बढ़ि रहल छी। करप्शन के अंत करबै, करप्शन जाबे तक की कहै छै रहतै ताबे तक देश के विकास नहि भऽ सकैए। अपने कहलियै राजनीति में ईमानदारिता होबऽके चाही। ईमानदारिता होबऽके चाही राजनीतिक में, ईमानदारिता राजनीतिक में आत्मनिर्भर बननाइ के अर्थ ई भेलै कि एहि जगिन के नेपाल के जतेक नेता सब छै, एहिसँ पहिले बल्कि वीरेंद्र राजा रहै, ओ की कहै छै किनकोसँ सलाह नहि लै, अपना खुद काज करै, अपन निर्णय अपने लै। अखन के नेता सबके देखने हेबै प्रधानमंत्री मंत्री सब बाहरसँ संचालित छै, बाहरके पैसा खाइ छै और जे जे कहलक यानी कि सरकार गिराउ तऽ सरकार गिरल, फलना के प्रधानमंत्री बनाओ तऽ प्रधानमंत्री बनल, मंत्री की कहै छै फलना पार्टी साथे की कहै छै सहकार्य कऽ कऽ सरकार बनाउ। तऽ ओहि हिसाबसँ की कहै छै दोसरके निर्देशन पर चलऽवला ई नेता सब देशके विकास कदाचित नहि कऽ सकैए, हुनकासँ नहि भऽ सकैए। ताहि लऽ कऽ कहलियै आत्मनिर्भर राजनीतिक रूपमे होय पड़लै, अपन अधिकार अपन निर्णय लेबऽके खुद की कहै छै क्षमता होय पड़लै। और जाबे तक ईमानदारिता नहि रहतै ताबे तक अपन निर्णय अपना नहि लऽ सकैए। लेकिन किशोरी जी एखन ईमानदारिता के मार्केट अपने के बुझाइए? लोग राजनीति करै छै तऽ किता किता किनै छै, अपने बेच रहल छियै, हमरा जेना जानकारी भेटल। एकटा बात ई, तकर बाद अपने मतलब आवासीय सुविधा नहि लेलियै एज अ प्रदेश सांसद के लागि कि अपने के नियमानुसार ओहि परिधि भीतर में घर पड़ै छल जनकपुर में। ई बात कते के थाह छै, कते आदमी के बुझल कते के थाह छै? आब बुझे वाला जे आब राजनीतिक में दखल ओ रखने छथिन उनका सबके तऽ पते छै, बुद्धिजीवी जीवी सबके पते छै। ओहि टाइममे अखन तो 15-16 जनाके घर छै जनकपुरमे, लेकिन हम मात्रे फिरता केलिए घर भाड़ा हमरा खातामे रही पठा देने, हम फिरता केलिए। ई चीज तऽ राजनीतिक बुझे वाला व्यक्ति सब, चाहे चाँसो लेवे वाला व्यक्ति सब, बुद्धिजीवी सबके सबके पता है। और की कहै छै, सभे नेता सबके की कहै छै क्रियाकलाप, भाषण केलक कुछ, कैलक कुछ, अपने के पता है। एहि जगह के नेते सब जे छै लाखपतियो नहि रहै, अरबपति बनि गेलै। चुनावमे की कहै छै भाइके जिताबऽके लेल 2.5-2.5 3-3 करोड़ रुपया खर्च करै छै। कहाँसँ अयली ओ पैसा? और एहि जगह किनको की कहै छै व्यापार नहि छै, व्यवसाय नहि छै। आ ई की कहै छै, एहिसँ पहिलहु अपने सब सुनने हेबै, अपना ही सबके पत्र पत्रिका से भी सबके पता है कि की कहै छै अरबो अरब रुपया की कहै छै कमेलकै मंत्री भेलाके बादमे। तऽ जनता देख रहल छै आ ओ व्यक्ति सबके आब की कहै छै हारही पड़तै। अपनेके एगो जानकारी करा दी, प्रदेश सरकारमे एगो मंत्री छथिन सप्तरीके, और उनकर बेटा ओहिठामके मेयर छथि, ओ रहथिन ओहि टाइममे 74 के निर्वाचनमे जीतलाके बाद, और 1.25 अरब रुपया करीब की कहै छै एके गो नगर पालिकामे गेलै विकास करैके लेल। विकासके लेल 1.25 अरब रुपैआ आ पुनः की कहै छै जीतऽके लेल 15 करोड़ रुपया खर्च कयलाके बावजूदो की कहै छै ओ नहि जीतलै। तऽ आब जनतामे की कहबै, सचेत आबि गेल छै, जनता सचेत भऽ गेल छै, बुझि रहल छै। 1.25 अरब रुपया अहाँ की कहै छै लऽ गेलियै, लेकिन ओहिमे से कतेक अहाँ घोटाला केलियै, कतेक खेलियै, ओ तऽ देख रहल छै ने। जनताके खून पसीनासँ की कहै छै जमा भेल, करसँ जमा भेल पैसा अपने जे की कहै छै कोनो नेता खैतै, जनता देख रहल छै। तऽ ओ चुनावमे जनताके साथे गद्दारी केनाइ, जनताके साथ धोखेधारी केनाइ, तऽ ओ चुनावमे जनता सब की कहै छै ओ धोखा देबे करतै हुनका। कतबो पैसा लेलाके बाद पैसा खा लेथिन लेकिन वोट नहि देतै। वएह स्थिति हमरो क्षेत्रमे छै। बोरा कतेक तऽ झोला खोलै छै पैसा बाँटैके लेल, लेकिन हमरा क्षेत्रमे हम सुनि रहल छियै, जगह जगह आवाज आबि रहल छै कि बोरे खुलि रहल छै की कहै छै जीतऽके लेल। लेकिन बोरा कतबो मानि लिअ अरबो रुपया ओ खर्च कऽ देतै तऽ चुनाव नहि जीत सकैए। 100% अपनेके हम दावा दै छी, चुनाव नहि जीत सकैए ओहन व्यक्ति। मतलब आब ईमानदारिता देख कऽ जनता मत खतै से विश्वास है अपने के? से विश्वास है। आब कहीं कतै अब 2-4-10% एनी ओनी भऽ जाए वोट की कहै छै अपने सबके पता है, कतहु कतहु की कहै छै पैसोमे कुछ व्यक्ति सब चलि गेल, लेकिन बुद्धिजीवी जते सचेत नागरिक सब छै ओ पैसामे पैसा लेलाके बादो वोट नहि देतै। किशोरी जी, अपने प्रदेश सरकार में भले ही मंत्री नहीं बन सकलिए, लेकिन जनता ई बुझऽ चाहते जे अपने के सुनैत हेतै, देखे हेथिन एखन, अपने की की काम केलिए? आब 25 गो वार्डमे हम काम की कर सकबै? हम संसदीय बजट बाहेक दोसर बजट तऽ हम चलेलियै नहि, लेकिन एक पैसा नहि खा कऽ, एक कप चायो नहि पी कऽ, आ ओहिसँ पहिलहु हम अरबो रुपयाके करोड़ो रुपयाके विकास केने छी जगह जगह। चुनाव जीतऽसँ पहिले पोसरामे तलाबके मूर्ति भेलै, एगो पर्यटकीय क्षेत्रके रूपमे विकास करी, मूर्ति भूकम्पमे खसलाके बाद फेर अभी हम बना रहल छियै। तकर बाद सरस्वती मंदिर, कहीं कहीं की कहै छै लक्ष्मी मंदिर, इनार सब धसेने छी, जतऽ खाने पानीके असुविधा रहै ओहिठाम इनारो धसेने छियै। जेना उत्तरहिनीमे इनार धसेलियै हम करीब 66 सालमे। तऽ हम 65-66 सालसँ चुनाव यानी कि 74 साल तकमे करोड़ रुपैआसँ ऊपरके हम विकास केने छी जगह जगह। कतहु पोखरिके जीर्णोद्धार कऽ देने छियै, कतहु रोडे बना देने छी हम अपन लगानीसँ। ताहि लऽ कऽ जनता सब बुझि रहल छथिन कि किशोरी साह एहि किसिमके प्रवृत्तिके व्यक्ति छै। हमरा अपना खायके लेल बगल साइडमे बिजनेस छै, हम मेहनत करै छियै, 16 घंटा 18 घंटा हम मेहनत करै छियै। हम एनी ओनीमे हम टाइम नहि देली, राजनीतिकके सेवामे टाइम देली। आ कुछ चुनाव पीरियड अखन छै, लेकिन 2-4% मात्रे कहल जाय कि हम बिजनेसमे मात्रे हम ध्यान देली और अपन रिलेटिवके हाथमे बिजनेस दऽ कऽ 5 वर्ष अगाड़ी उनके हाथमे बिजनेस दऽ कऽ की कहै छै साइडसँ मात्रे हम हल्का फल्का देख रहल छी। ताहि लऽ कऽ हमरा खायके लागि पुगि गेलै, पुगि गेलै। हमरा की कहै छै सम्पत्ति जमा कऽ कऽ मरलाके बाद ऊपर नहि लऽ जायके छै। ताहि दुआरे कहै छै ने संतोषम परम सुखम। तऽ हमरा जतबे छै ओतबेमे हम खुशी छी। आओर कतबो की कहै छै एहि जगह घेराबन्दी कऽ कऽ सम्पत्ति हमर नोकसान करबाबैवला, आर्थिक रूपमे बर्बाद करऽवला व्यक्ति छै, ओ अपने की कहै छै राजनीतिक रूपमे आब बर्बाद हेबे करथिन। आओर स्थितियो अपनेके पता है, जे व्यक्ति हमरा साइड केलखिन राजनीतिकसँ, ओहो व्यक्तिके की कहै छै चुनाव जीतनाइ आब बड़ा कठिन छै। बुझि रहल छै किशोरी शाहके की कहै छै साइड केनाइ, किशोरी शाह सनसनके की कहै छै एहिठमन राजनीतिकमे ओ ओकरा की कहै छै दासा केनाइ, तऽ व्यक्ति सब बुझि रहल छै ने, जतेक नेता सब कार्यकर्ता सब छै बुझि रहल छै। ताहि लऽ कऽ हम एकदम कॉन्फिडेंस कन्फर्म छी। हमरा साथमे सब जनता सब छथिन, बुद्धिजीवी सब छथिन, किसान सब छथिन, आओर ओ हमरा जितेबे करथिन। आओर आबऽवला दिनमे हम की कहै छै जे पहिले काज करै छलियै, आब हमर प्लानिंग देशके समृद्धिके लेल रहतै। पहिले तऽ प्रदेशमे रहियै, आ प्रदेशमे कतबो की कहै छै नीति कार्यक्रममे हम अपन योजना सबवला बात करियै, कोनो योजना पर काज नहि होइ। ओ की कहै छै बजटके दुरुपयोग कयने छै प्रदेश सरकार। आओर जे प्रदेश सरकार हमरा संसदीय क्षेत्र विकासके लेल जे रकम अबै ओतबे रकम दीपक कार्की सेहो की कहै छै ओहिठामसँ उठा कऽ लऽ जाय, कि किएक तऽ हुनकर सरकार रहै। आओर 5-7 लाख के काम कयलक, 40 लाख 50 लाख रुपया बिल निकालने छै, बहुत जनता बुझि रहल छै। तऽ जे प्रतिनिधि सब छै ओहिठाम पार्टीके जे चुनावमे छै खड़ा भेल, तऽ ओहि प्रतिनिधि सबके सेहो जनता सब देख रहल छै कि कोन प्रवृत्तिके आदमी छै। चुनावसँ पहिले 74 पहिले की कहै छै एतेक आन्दोलन भेलै, 72-73 के आन्दोलन, 60-62 के आन्दोलन, ओहि आन्दोलनमे मधेशके समस्या हुनका नहि पता रहै। एतेक आन्दोलन, एतेक की कहै छै घटना भेलै, एतेक की कहै छै जनता सबके की कहै छै शहादत प्राप्त केलखिन जनता सब, तैयो हुनका की कहै छै समस्या मधेशके नहि देखलखिन। ओ कांग्रेसमे रहथिन आ अखन आबि कऽ की कहै छै जब कोनो उपाय जब कांग्रेसमे हुनका टिकट नहि भेटलै 74 तऽ हुनका कमजोर उम्मीदवार दी ताकि की कहै छै मत्रिका यादव जीते। ओहि हिसाबसँ 74मे हुनका टिकट भेटल रहै, अखन तो की कहै छै कमजोर उम्मीदवार दी ताकि मत्रिका जी जीते। तऽ आब जनता सचेत भऽ गेलै, आब कमजोर उम्मीदवार देलाके चलते ओ जीत जैते से बात उनका पता नहीं रहे कि किशोरी शाह लड़बे करते चुनाव कहि कऽ। हमरा बुझाय किशोरी शाह चुनाव लड़तियै तऽ टिकट दूसरे के हाथमे जैतियै। ताहि लऽ कऽ हम एकदम आब सचेत छी और जनता सब सब सचेत छै। राजनीति में बहुत दाव पेच छै, जे काज अपने देश के सबसे बड़का पार्टी नेकपा एमाले में रहि कऽ मतलब नहि कर सकलियै, ओ आब भरखर नया हाँ, तऽ पार्टी जनमत से केना अपने कर के सकबै अपने के अपने? पता है, हम सब विजन लऽ कऽ प्लानिंग देबै हाउस में, तो देश के आदमी सब सुनते सुनथिन ना। देश के हम सब प्लानिंग रहते हमर सबके देश समृद्धि करऽ के लेल, तऽ खराब योजना रहती तऽ मानि लिअ हमर सबके योजना पर काम नहि हेतै। तऽ हमरा सब पक्षमे मानि लिअ जे भी पार्टीके सांसद सब ओहिठाम जीत कऽ अयथिन तऽ हुनका सब लए तऽ हमर सबके विजन रहतै, प्लानिंग रहतै ने। तऽ हमसब तऽ बाध्य बनेबै ने कि एहि किस्मके प्लानिंग पर चलू ताकि देश समृद्ध होय। तऽ बहुत एहन व्यक्ति सब छै, बहुत सब पार्टीमे कुछ ने कुछ व्यक्ति सब छै, हमरा बुझाइए ई सब साथ देबे करथिन। एहि दुआरे कि देश बनबऽके सभेके ई छै कि देश बनाइ, देशके समृद्ध बनाइ, आत्मनिर्भर बनाइ। और जाबे तक देश की कहै छै आत्मनिर्भर नहि बनतै एहि जगनके नेता सब, ताबे तक की कहै छै देशके समृद्धि नहि भऽ सकैए। अपने जेना काम केलियै ने अपन क्षेत्रमे, तऽ बेसी प्रचारबाजी मीडियाबाजी नहि केलियै, तऽ ओ चीज सब अखन दिक्कत नहि भऽ रहल है चुनावमे ऊपर लड़ल छियै? प्रचारबाजी हमर सबके आब अपना ही सबके पत्र पत्रिका और की कहै छै की कहै छै संचार माध्यमसँ हमसब भरोसा रखने छियै कि अपनहु सब जे सही सत्य तथ्य छै ओकरा जनताके सामने लऽ जेबै, से आशा करै छियै प्रत्येक संचार माध्यमके साथी सबसँ। तऽ हम विश्वस्त छी और बुद्धिजीवी सब बुझि रहल छथि कि सी.के. राउत के छै, हुनकर विजन की छै, किशोरी शाहके प्रवृत्ति कैसन छै, किशोरी शाहके की कहै छै प्लानिंग की छै, ओ की करऽ सकथिन, ओ सब बुझि रहल छथिन। ताहि लऽ कऽ प्रचारबाजिए की कहै छै जे कमजोर रहै छै बेसी प्रचारबाजी कयलक। आब अपनेके काठमाण्डूमे बालेनके कोन प्रचार रहै, बालेन सिंगल चुनाव जीतलै। आब देशमे ओहने ओहने व्यक्तिके आवश्यकता छै। ताहि लऽ कऽ की कहै छै ई गठबन्धनो कयने छै। सबके डर भेलै कहीं भऽ सकैए स्वतंत्र व्यक्ति सब आब नहि आबि जाय, अगाड़ी नहि खड़ा भऽ जाय, ताहिके लऽ कऽ की कहै छै गठबन्धन कयने छै। आओर गठबन्धन ही नहि छै, एक दोसरके हत्या करऽवला व्यक्ति सब, एक दोसरके की कहै छै गाली करऽवला व्यक्ति सब आइ गठबन्धन कयने है। तऽ ई गठबन्धन नहि छै, जनतामे की कहै छै मे धूल झोंकने छै। आओर ई अपन पर्सनल स्वार्थके लेल अपन मानसिकता, कमजोर मानसिकताके उपज छै ई गठबन्धन। आब कार्यक्रम के अंत में छी, अपना व्यस्त है। एक दिस कांग्रेस के सहारा में पूर्व मंत्री मातृका प्रसाद यादव, दोसर दिस एमाले सन के फर्स्ट पहिलका पार्टी के सहारा में छत्ता छाप के उम्मीदवार दीपक कार्की, जे कांग्रेस छोड़ के गेल छथिन, ओ कहै छथिन जे कांग्रेस के सहानुभूति सेहो हमरे संगे है। एहि बीच में अहाँ के मतदाता से की अपेक्षा करै छी, दू शब्द राखू अपने। हम इहे कहब कि खोल ओढ़ि कऽ आयल दीपक कार्की, ओ जनता सब बुझि रहल छै जे मधेशवादी दल एहि जगह साइकिल चोर कहि कऽ सेहो पत्र पत्रिकामे बहुत अयलै, आओर की कहै छै अख्तियारोमे फाइल गेलै, आ ओ प्रदेश सरकारसँ बहुत रकमो सब लऽ गेलै। तऽ सब बुझि रहल छै, बहुत जनता सब जे सचेत छै ओ सब बुझि रहल छै कि दीपक कार्कीके प्रवृत्ति की छै, ओकर पार्टीके प्रवृत्ति की छै। मधेश मे की कहै छै हुनकर सबके सरकार रहै, लेकिन ई पूरा प्रदेशके की कहै छै जे बजट रहै ओ बहुत दुरुपयोग कयने छै। ओ तऽ जिम्मेवारी लेबऽ पड़तै, जसपाके लेबऽ पड़तै, एहि दुआरे कि जतेक बजटके ओ दुरुपयोग कयने छै आ कोनो देशके समृद्ध करऽवला, प्रदेशके समृद्ध करऽवला काज नहि कयने छै, ओ सब देख रहल छै। ताहि लऽ कऽ जनता हुनकर प्रति की आशा रखतै आब आबऽवला दिनमे, ओ सब कोइ बुझै छै। रहि गेलै मातृका जी, आब कांग्रेसके भर पर कांग्रेसके की कहै छै कार्यकर्ताके अगाड़ी बढ़ा कऽ अपना तऽ कतहु कतहु हुनका घुमहो नहि दै छै, बैसहो नहि दै छै कि एहि जगह अहाँके नहि है वोट। कतहु क्वेश्चन कयलक तऽ ओहिठामसँ उठि कऽ भागि गेल, आ तकर बाद बजा बजा कऽ घरमे की पैसा लेबै, कतेक लेबै, लेकिन वोट हमरा दिअ कहि कऽ एहि किसिमसँ कहि रहल छै। ओ हमर जतेक वोट छै ताहिके आधो वोट नहि छै हुनकासँ, बल्कि दीपक कार्कीके अखन वोट हल्का ज्यादा छै, लेकिन ओ दीपक कार्की के वोट के जे रेशियो छै ओहो आब नीचा में डाउन भऽ रहल दीपक कार्की जी के जे दाबी छै ने, पहाड़ी समुदाय सब हमरे वोट दऽ, पहाड़ी समुदाय एहि जगह अभी के स्थिति में पहाड़ी समुदाय दीपक के कार्की साथे नहि छै। ओहिठाम एवरेज वोट हमरो बढ़िया छै, हम काज कयने छियै। मनोज मल्ल के बेसी वोट छै, ताहि लऽ कऽ उत्तरी भेग में दीपक कार्की थर्डे पोजिशन में छै। फर्स्ट में हमही रहबै, सेकेंड में की कहै छै मनोज मल्ल, थर्ड में दीपक कार्की के स्थिति छै। उनका बुझाइत होतै कि एमाले वाला हमरा साथ में है तऽ हम बेसी वोट लायब, लेकिन ओ एमाले वाला जे छै से सब बिकाउ धन छै, आ ओहिमे के की कहै छै 65-70% वोट हमरा अयतै एमाले वाला। तऽ दीपक कार्की के अपन वोट तक की कहै छै कंट्रोल नहि करऽ सकने छथिन। हुनकर जसपा के बहुत कार्यकर्ता सब की कहै छै कोइ कांग्रेस में चलि गेलै, कोइ माओवादी में चलि गेलै उत्तरी भेग में, तऽ ओ वोट हुनका कहाँसँ अयतै? दक्षिणी भेग में ओतेक की कहै छै जनता सब अबूझ नहि छै, ओहन आब की कहै छै जनता आब सचेत भऽ गेल छै, अचेत नहि छै जनता सब। ताहि लऽ कऽ ई हमरा दाबी है कि हम की कहै छै कमसँ कम अखन जे स्थिति छै आ जेना बढ़ि रहल छै, हम 1.5 वोटसँ जीतबै। अंत में अपन दू शब्द होइ तऽ किछु राखल जाय। आ इहे हम इहे कहबै श्रोता सबसँ आओर आम जन समुदायसँ कि आब ई देश समृद्ध करऽके छै, देशके आत्मनिर्भर बनबऽके छै, ताहि लऽ कऽ अपने सब व्यक्ति चिन्ह कऽ जे देशके विकास कऽ सके, जे बजैए कुछ करैए कुछ, जे राजनीतिकके की कहै छै पेशा बनेने छै, ओहि व्यक्तिके वोट नहि दऽ कऽ राजनीतिकके जे सेवाके रूपमे लेने छै ओहि व्यक्तिके वोट दऽ कऽ जिताउ, आओर की कहै छै अपन जगहके, अपन क्षेत्रके आओर देशके समृद्ध करू, इएह हमर अनुरोध रहतै। अपने व्यस्ततम समयमे अमूल्य समय देली हमरा सबके किछु समय, धन्यवाद अपने। धन्यवाद। दर्शकवृन्द, आजुक हमरा सबक अतिथि छलखिन धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 सँ प्रतिनिधि सभा सदस्य पद में जनमत पार्टी के उम्मीदवार किशोरी शाह कमल जी। हिनका संगे बातचीत भेल। फेर से कार्यक्रम अपन विशेष में दोसर विशेष व्यक्तित्वक संग उपस्थित हैब। एखन के लेल आज्ञा दिअ, नमस्कार।